पिलर अरे होटल में जे खाना खेलिए अरे एते स्वादिष्ट छलैया ना जे कोई बापो जिंदगी में नहीं खेने होते। रे पीला रे कतनो खाती त हाथ के स्वाद आती होटल में। आह आइ त अकेले छलिए य, एते करू नहीं पड़ले य। दू दुइये गो सबके जे तरुआ उनटेलिए य, एकदम जीरा लहसुन आदि धऽ के, आह, अभी तोरे जीव में स्वाद छिते अते खइली। पीला ले अरे मांस के बुट्टी के स्वाद जे छलैया, आहा, बुझाइ छलियै जेना चटिते रहितियै। डुप्लीकेट मसाला धऽ धऽ के आ मांस बड भारी है जे आइ खेलियै या तरुआ आ जाइ छी साँझ में मांस लऽ आब, आइ हाथ से बनाउ, लहसुन आदि गरम मसाला सब धऽ के, ओहिमे कनिका घी देबै। अरे पीला अरे कै दिन कोन बाप घर से मांस खते? अरे पीलर रे कै दिन होटल में जा जा के चटते, कहियो तऽ घरे के आशा। अरे घर में बनाबे पीलर तो निमने से बनाबे, बुझली कि कहियो।